हेलो। हाँ, हेलो। हेलो साली जी। हाँ जीजा जी, केन्नी से फोन कर लिए? बाप रे बाप रे, हम अपना घर से फोन के लिए है ना अहाँके। ए तऽ कहू, की केना छै अहाँके आइ? की केना छै? हाँ? आइए आइ होली के दिन जे हमरा सुखले सुखले कटतै आँय? ये अहाँके केना सुखले सुखले कटत? दीदी है ना? ए अरे, होली के दिन में तो दुइये आदमी के संगे होली खेले में मन लगे है, एकटा साली आ दोसर घर वाली के संगे। ए हाँ। अहाँ एना करू ना, दीदी तऽ हेबे ना घर में, तऽ घर वाली जने खूब से खा लू होली। नहीं नहीं, अरे अहाँ जे आबि जेबै ने तऽ बुझबै जे होली में चार चांद लागि गेलै, बुझलियै? ए हम एकदम हंसी खुशी से दुनू आदमी होली खेलब। ए तऽ ठीके छै जीजा, हम बाबू के कहि के तोरा हम फोन करबा। ई देखियौ, अहाँ अबै छी कि ने से पहिले कहियौ। हाँ हाँ जीजा, अब होली तऽ साल में एके बेर आबै छै ना, तऽ एबे करब की। अब हम एकेटा चाहे तऽ छियै जीजा एहि छै बेरका हमर। होली जे पूरा रंगीन होय, लाल, पीरा, हर हरा, बैगनी, आसमानी, नीला, सबटा रंग जे जोगाड़ कऽ कऽ हम धेने छी। हाँ हाँ जीजा, ओते टेंशन नहीं करू, हम एबे करब। आउ आउ, अहाँ दुनू आदमी होली खेलब। ठीक छै जीजा, रखै छी। ओके। ककरा से बात होइ छै आँय? अहाँके बहिन छलै लुत्ती। ए हमर बहिन से बात करै छलियै? हाँ हाँ। कैला? आ होली खेले ला। कैला? होली खेले ला। तऽ होली केकरा संगे खेलबै? आ हम नहि छियै तऽ से सौंसे बहु नहि देखाइया। रे यहाँ तऽ 24 घंटा हमरा संगे रहबे करै छियै आँय? आ उ बेचारी मेहमान नहीं तऽ अबै छथुन आ मेहमान नहीं जाइ छथुन, ताहि दुआरे कहलियै जे आइ जे आबि जेतै ने तऽ भरि दिन आ भरि राति हम सालिये संगे होली खेलतियै। ए भरि राति भरि दिन सालिये संगे होली खेलबै ना? साली जे आबि जाइ है ने तखन जे है मिजाज हरियर भऽ जाइ है, रोमांटिक जकाँ मन भऽ जाइ है। ए आ बाउ रहै छै तऽ मिजाज नहि होइ छै ना? नहि बुझै छियै। तऽ? सब दिना जे है टियसे चाउर के भात खेबै तऽ हमरा नहि ने नीक लगतै, कम से कम बासीमतियो पर जोर कर दिअ हमरा। हाँ, ई है ना, कनि स्वाद तऽ अलग अलग लिअ पड़तै। हाँ, बुझि गेलियै बात, वासना बुझि तऽ गेलियै, अलग बुझि अलग गेलियै। लिअ पड़तै। आ था छौ ने हमर हाथ के जे ई ठुनका जे लगतौ तब पता चलतौ। आइ रे बा, होली में आइ रे यहाँ बा। ठुनका मारबै? तऽ कथी होली करतै? में लोग ठुनका नहि, ठुमका मारे है, ठुमका। नहि, हमरा एकटा बात को, अपन बहू के गाल देखू पूरे पलेन, कतौ छै लागल अबीर तबीर? तकरा नहि लगा के आ साइर के बजेलियै या आँय? देखियौ, अहाँके गाल आ मुँह जे एकदम सूखल साखल, जेना खेती में जे कोनो फसल नहि ने धरै है, घरमे। तहिना अहाँके मुँह कान बुझाइया। ए। हमरा चाही जे हरा भरा खेती, जाहिमे खेसारी जे हरहराइत लहलहाइत होतै, गहूम लहलहाइत होतै, रहरिया लहलहाइत होतै, तेहन चाही। तेहन चाही? हाँ। तेहन तऽ भूत उतारि दियौ हम तोहर। देखियौ से देखियौ कह। देखियौ, आइये होली के दिन में हार खटखट करबै तऽ फेर तऽ गड़बड़ भऽ जेतै। बेसी ने लबर लबर नहि कर से कहि देलियौ, बुझली ना? हमर हमर बहिन है तऽ बेसी लबर अथी नहि करिय, अगाड़ी पछाड़ नहि करिय। हम किया करबै? हाँ, से कहि देलियौ। पबनी के दिन है तऽ बेचारी एतै, खेतै पीतै, हा हा ही ही कऽ लेतै, ओहिके बाद चलि जेतै। होतै। लेकिन जखनी हा हा ही ही करबै घरमे तऽ अहाँ नहि रहबै ओतऽ। कैला? अहाँ बाहरा मे रहबै ने। कैला? ओहि दुआरे अहाँके बहिनके लाज लागत हमरा से बजतै तऽ। ए हमर बहिन के लाज नहि लगै छै, बुझलियै कि नहि बुझलियै? अच्छा ठीक है, अबे दियौ, अबे दियौ। जाइ छी हम खाना बनबै ले। जाउ। आ पहिले हमरा रंग लगायब। पहिले जे खस्सी के मांस के भूज के सुखले लाओ पहिले हमरा। सुखले? हाँ। ए हे हे। मिजाज ठीके। पहिले खनखना के ने रखबै, साली जखने एतै कि ओकरा भरि पाँच के धऽ के आ रंग से जे है कथी? गाल- कथी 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 भरि पाँच के? जा। कथी कथी कहले बोल? अखनी हम सपने देखै छलियै। हाँ तो सपना उतार देबो से, बुझलियै? चल जाओ, कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। मौगी एक नंबर के खतरनाक है, कोनो बात सुन लै है कि चट सही जेना बुझाइ जे ललेटी धऽ लेतै तहिना चलि अबै है। देखियौ आगे की होइ है। जीजा। ओ साली जी। हाँ। नमस्कार। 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 नमस्कार दीदी। आइए। हाँ। कोना के एलियै, कोन गाड़ी से? ये जीजा, पहले छोड़बे तब ने हम कहब। हाँ, कहू ना। अपने टेम्पू से एलिए। टेम्पू से एलियै? हमरा कहितौं तऽ हम जे उएह टुटलैया साइकिल लऽ कऽ दौड़ जाइ छियै चौक पर। दिन दिन क्या है जीजा? हल्ला नहि करियौ, घर में है कऽ। केना नहि हल्ला बुझलियै? करियै? माउस जे बनतै तकर प्याज कतरि रहलै हँ। अच्छा तऽ हम एक चोटी बोलबै छै दीदी। हाँ। दीदी। नहीं, नहीं, ये, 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 गोर लागै छै। Happy Holi. Same to you. हाँ, हाँ, आई गए। हाँ। तोरा गाल में रंग के लगा देलकै। हम तऽ लगाइए के आयल ए छियै। ए, तब ठीके है। अखनी हम कहाँ लगलियै? माय के केना छौ? ठीक छौ ना? हाँ, मम्मी के पप्पा के सबके ठीक छौ। सबके ठीक हाँ। है? आ ठीके से एले ना? हाँ, ठीके से ठीक है, चल घर आ। तू तू घर चल। घर चल, बैठिए ना। अखनी रह दियौ ने, दुनू आदमी हाँ हाँ ही ही करबै, तकर बाद हु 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 सेहो करबै। हाँ। हाँ। ठीक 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 ठीक, सोहो करबै। आहा। ये पूरा हाथ तो रंग छोड़। रबा तेरा कोई रंग रबा। जीजा, तो होली खेलबै ना अपना? आ, हंस चलते हम ओटिया के धेने छेली। हैप्पी होली जीजा। हैप्पी होली। हैप्पी होली दीदी। हैप्पी होली। हमरे लगा ना, हमरे लाउ ना, लाउ ना, लाउ ना। लगा। पहले हमरा हमरा नहीं लगे ना छली। जा देखियौ। हां, आब कहाँ से लगाओ। बदसुरसी बीच में चल से नहीं जाए। लिए। लगाओ जीजा। ई रंग तऽ यही खातिर हम जोगा के धेने छलियै। उ देख, ई करलोठिया के नहीं ने लगैतियै, उ तऽ बीच में आबि गेलै, त्यां दुआरे लगा गे देलियै। माय के माय केना कहै छै कथी हमर कथी दीदी कथी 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 कहले? नहीं नहीं, कहलियै ई रंग स्पेशल भेलै जीजा और साली के लेल। अहाँ के लेल जे है 2 रुपया वाला अलग से लायल छियै। ए। हाँ। हाँ, कथी जहर मिलायल छै से? नहीं नहीं, कि ओकर मुँह खुजली कलर है वाला पाउडर मिलायल छै? ओकर कलर अच्छा नहीं ने है, उ अहाँ के देह पर शोभत। देखियौ, गुलाबी गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दी तू बबल गुलाबी। कनी हटो के गीत गाबि सकै छी की? दीदी गे, हमर एकटा जीजा है तऽ कथी भेलै? हाँ, तऽ जीजा है ने, देख जीजा साली कनी हटे के रहऽ पड़ै छै ने। घरवाली तऽ नहि छ तू एना के सटै ले जेबै। नहीं, घरवाली तऽ नहीं छै, लेकिन तब होइ छै ने तोरा के हाँ, सट। तऽ एना आ ने लुत्ती गै। सटे दियौ नहीं ना। लुत्ती। सटतै तब ने लुत्ती बढ़तै। ना। आ लुत्ती बढ़तै तऽ घर में आगि लगतै। हम चाहै छी कि आइ के दिन में आगि लागि जाय। तोर देह में आगि नहि लागि जेतौ? आँय? की? खसुआ हमर घर में आगि लुत्ती जे लगतै। लगतै, लुत्ती जे लगतै हाँ। तऽ आगि बढ़तै। आगि बढ़तै तऽ तोरो देह में लगतै, तोरो देह में लगतौ। आ तू बचि जेबै? अपना हमरो दुनू देह में लगतै ना। हाँ। तऽ भऽ गेलै ना। अपना दुनू आदमी आगि लगतै देह में, अपना दुनू आदमी के। हटि आ के ई कहै छी, बुतेतै कोरी- बाल्टी में पानि लऽ कोरी कऽ। बा, हटि के कहै छी राइ ले। गे मैं तऽ ठीक छै, तू ही सट ले, सट जो। हम तऽ सटबे करबै, हमर घर वाला है तऽ ना। आनंद कर एक कता से हटि- सट एक कता। हटि कऽ रहू। देखबे? हटि देखबे? कऽ रहू। गे ऐसा ना, मैं ऐसा ना। गे आनंद कर भी तऽ देखी हम चलि जेबौ। चल जो ना, हम बतेने छलियौ। ए, हम जाइ छी खाना बनबै लए, जल्दी ओतऽ बैठ, हम आबै छी लऽ के। बुझाइ है बुझलियै? हमरा दुनू आदमी के नहीं मिले झूले देतै। की हम साली छै? जी। हाँ जीजा। अहाँ हमरा से हटे के रहू, हमरा झूठे के डांट सुनऽ पड़ै छै। ये साली जी चलू ना गाँव अहाँ के घुमा दी। ये घुमा साली देबै जी जीजा। चलू ना गाँव अहाँ के घुमा दी। चलू ना गाँव में घूम घूम। अरे लाल पियर हरियर रंगवा लगा दी। अरे लाल पियर हरियर रंगवा लगा दी। ये साली जी चलू ना गाँवा घुमा दी। ठीक छै जीजा, चलू अहाँ के गाँव में घूमबै आइ। अहाँ के भाई और जने होली खेलबै, चलू। ये माई गे, और जे कनी देरी लुत्ती रहतै तऽ हमर पूरे घर में आगि लगा देतै। बाबू के फोन करके कहै छियै, लऽ जेतै। साली हाँ जी, जीजा। जल्दी चलू ना, लेट भ जेतै। नहीं जाती बहिन जा, देख बात- लेतै तऽ मामला गड़बड़ा जेतै। नहीं नहीं नहीं, हम जेबो करब तऽ दीदी के कहि के जाब। हाँ। देखियौ, हम रास्ता के कांटा चाहे छियै साफ कऽ दियै, आ ई कांटा लगा रहलै हँ। आँय? हाँ। हे, आउ ना, आउ ना, आउ ना, आउ। बैसू ने एतऽ। हाँ, बैसब। आउ। भीगे होठ तेरे गोरा सा बदन, भीगे होठ तेरे गोरा सा कनिए बदन। देर आरो, कनिए देर आरो। जा, अहाँ याद गेलियै बीच में? नहि तऽ बीच में नहि, कात में चलि जेबै। कनियो लाज शरम नहि होइ छौ तोरा, आँय? हमरा होली अहाँ मना मनाबै देब की नहि मनाबै देब? तऽ केना हमर बहिन संग सटि सटि के होली मंगाना मनाबऽ दियौ? अरे होली के दिन में तऽ दीदी। दुइये आदमी के जे है जरूरी है होली में, साली और घर वाली। ओकरा संगे धमगजरी गलत बात, घरवालियो होय के चाहिए। हाँ, तऽ सालिये संग तू खाली चिपकि ई अहाँ कोन नहि बात बुझै छियै। हाँ, कथी? अरे साली भी जरूरी है, घर वाली भी जरूरी है। हाँ। तो हम होली के दिन में साली या घर वाली दुनू जरूरी है ने। तो हम ने बुझा चुके हम जरूरी छु तोरा लागी। ना ना, एहन बात नहीं भ एहन सकै। बात नहीं है, तै खातिर चिपकै छा हैं? की करबै त ई बहुत दिन पर एलै हन गै त मन लुत्ती, तू केहन छ गै? कैले बहिन के घर में आगि लगबै छ हैं? दाय आगे देखे छी। दाय दाय। बाबू। दे किया फोन कला, की बात हो? अय्या ये ये ली रुको। दे दाय। आने की कल कल कुआरी मार। दे की भेल गै? आनो, हमरा के लगा जाइ छै ओहि घर में, हटे ना बाबू, चल। जय। कोन लाग जा? खुशी रह। की कहलिए भेलो? कि हाँ। ई लुत्ती के लऽ जा। ल जे की केलकौ तोरा? जखनी से एलै ये लुत्ती तखनी से दुनटा चिपकल छै। हो गेल लुच्ची। बाबू, हमर जीजा है तो चिपका बने आने के पकड़बे ना। चुप चुप, हट कर, आब ऐसे ना जीजा साथे। हम हाँ? लुत्ती कहै छै बाबू, बुझला? जुग जमाना खराब है तैयो ओकरा में सटिया लग लेकिन तो तोर दुनिया में एकेटा जीजा छै हमर। गई एगो रहे चाहे दूगो रहे। बाबू बाबू कि एकेटा जीजा हो ना त बियाह कऽ ले, घर बसा ले। के मैं के ना के हम बात करै छै बियाह जने, हम नहीं करबे बियाह, हमरा हमरा नहीं घर वाला। दाय। हां। तू चिंता नहीं कर, हम ए जा ठीक रहल है, छी। यहाँ के बहिन को है, कहलिए ना हमरा से। जीजा, तू चुपचाप रह, कहि देलिया तोरा कारण से बात सुने पड़ै हम छै अहाँके हमरा। है न श्याम मन हो है। जायब तऽ गरई मछली अलग खियाब, बुआरी मछली अलग खियाब, सौरा मछली अलग खियाब। जे खियाबै से मेहमान। घर वाली के खियाओ, हम नहीं जाइ छी सौतीन बना। आ कहबै तऽ चेंगो बाबू, मछली खिया देबै। बाबू। की कहै ई छै? लुत्ती कनिये देर जे आरो रहता हमर घर में त ई लुत्ती एक रत्ती पड़ के पूरे घर में आगि लगा देता। जा। तू चिंता नहीं कर, हम लुत्ती के ल जाइ छौ घर। देखै छी, अभी ते अभी ते हम अकरे पाछ लड़ै छै, तो कुन तो अकरे पाछ लड़ै छलियै। तो तू जे पक्ष लेते तो तू चल, हमरा चल, लग चल। चल आबिते। घर जीजा चल। लग नहीं सटिया ले जाइते। जीजा जने सटले तो वही के लागी नहीं। मेहमान। से तोर घर नहीं आबो। हाँ, बाबूजी। जो ने जो। ल जाइ छी हम। हा, हा, हा। चल। कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी तू हैं? हाँ हाँ हाँ, गोरी बा लड़की वाला टाटी वाला नहीं तन तोरा ने घर तोरा इलाज करै छियो। बारा रे जतन से हम साल जी के मंगलिए रे जान, रे जान, साली जी के मंगलिए रे जान, रे जान, आ से हो साली के लगेल बूढ़वा ससुरवे रे जान, रे जान, से हो साली के लगेल बूढ़वा ससुरवे रे जान। देखियौ, शौख में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेलै। कते मन में जे अथी सपना देखने रही जे दुनू साली आ जीजा नीक जकाँ धमगजरी होली खेलती, लेकिन देखियौ निर्मोहिया के बेदर्द हमर ससुर के साली के एलै आ उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। शौख में सहारी आ केला के तरकारी हमरा भऽ गेलै। बुझली, हमरा नहि बुझाइ एहि बेर के होली हमरा सफल होत।